बुची। हाँ भैया। देखी तोरा ले मोबाइल हम ले लियो। अच्छा। हम कहली कि बहिन हमर दोसरा के मोबाइल देखे तो शौक लागत होते हमरा बहिन के, तैं तो कहली कि एकटा मोबाइल नया दऽ दै छै खरीद के, एहिमे सब कुछ होतो, ऑडियो वीडियो आ वीडियो कॉलिंग व्हाट्सअप सब कुछ चलतो ओहिमे। सही में? सही में। केहन सुंदर तू भैया छो, भगवान हमरा सनक भाई सबके दी हो। कते तू भगवान हम मानै छो। हमरो ऐसन बहिन सबके दिए। पता है? हाँ। तू हमर सौतेली बहिन छी, लेकिन आइ तक कहियो हम तोरा सौतेली बहिन नहीं मानलियो, हम अपन बहिन मानलियो। तोरो तो हम ना मानलियो कहियो भैया। हाँ। देखो हम तोरा से बतियाइयो ला कुछ ला कुछ ला कते मार मारे छे हमर मम्मी, हमरा मना करैत रहे छे ना, लेकिन तैयो तोरा हम खाए ला दै छियै आ सब कुछ करै छियै। हमहूँ कोनो चीजके कमी रहै दै छियौ? तू हमर सौतेली बहिन छी आ तैयो तोरा हम अपन बहिन मानै छियौ, अपन बहिन, अपन बहिन से भी ज्यादा तोरा हम प्यार करै छियौ, चाहै छियौ। एहि बेर रक्षाबंधनमे हम सोचलियै हँ हाँ। कि तोरा बढ़िआँ गिफ्ट देबो एकटा। अच्छा। हूँ। हम पहिले रक्षाबंधन तऽ अबरी आब चलि ने गेलै भैया, आ पहिले तू हमरा मेला देखे ला पाइ देबहो ना? हाँ, मेलो देखला पाइ देबो। कते पाइ लेबही? जते बोलबही तते पाइ देबो, तोरा कपड़ा खरीद देबो। नहीं। सब कुछ कऽ देबो। हम तोरा डिमांड नहीं ने करबो भैया, तू जे खुशी से देबहो हम उहे लेबै। पता हो, अभी तू कुमार बार छी तऽ मतलब सब कुछ दै छौ, ओहिके बाद शादी तोहर भऽ जेतौ तब तोरा पतिए सब कुछ देतौ ना। ठीक के कहै छौ भैया। तू नादान के नादाने रहि गेली ना। देखो भैया, कतनो सियान भऽ जाइ छै ने तऽ माय बाप के आगू में, भाई के आगू में बच्चे। भैया छै तऽ लहर जकाँ बतियाइ छै। जाइ छी एकरा मायके कहै लए, हम जाइ छी दीदीके कहै लए। दाइ गे। हाँ। तोर बियाह होतै तऽ कथी सब लेबही? हमे? हाँ। हमे लेबै एगो लहंगा। आरो? आर लेबै टीका। सामान सब कथी लेबही बता आर ना। लेबै हार। आरो? आ एगो तोरा बियाह में एकदम चांद तारा हम तोड़ के लेबो, कोशिश करबो कि बढ़िया से बढ़िया, आ तोरा हम अपने हाथ से तोरा सजेबो, दुल्हन बनेबो। भैया सुनो ना। की? हमर दुल्हा एहन खोजिए है जे हिप्पी वाला बर होय आ कोठा वाला घर होय की। ये नौकरी वाला हम खोजबो। हाँ। हम नहीं चाहे कि हमर बहन के कतौ कष्ट हुए, जे अपना पैर पर ठाढ़ होते, जे कमाइत होते, तेकरा से हम तोरा बियाह करबो, धूमधाम से बियाह करबो। अच्छा। एहिके लेल बाबू वाला जते रुपैआ है, हम जे कमाइ छियै से रुपैआ सबटा बुझी तोरा बियाह में हम लगा देबो। भैया, हमरा एगो अथी वाला पलंग दऽ दिह। कथी वाला, दीवान? हाँ। आरो दीवान पलंग दऽ देबो, एसी देबो, फ्रिज देबो, सब कुछ देबो। हाँ। की? हाँ, हमरा हमरा ना कूलरो दर अथियो दर दिह, ओ कपड़ा धोए वाला। हाँ। हाँ, तऽ ओ दऽ देबो ने तऽ हमरा कपड़ा नहीं धोए पड़तै। वॉशिंग मशीन। हाँ। सब कुछ देबो, सब कुछ, सामान में कोनो चीज के कमी नहीं देबो। हाँ। आ मेहमान के एकटा बढ़िया गाड़ी जे पसंद रहते से मनपसंद गाड़ी दऽ देबो। आ एगो चाइनो दऽ दिहो। ये केना छियै ये झुलनी दीदी? कोइ न बजै छै। की कहै छियै ये? ये एतऽ छियै झुलनी दीदी? हाँ, ये कपड़ा धोइ छलियै। की कहै छी? की कहै छी, हम तऽ अहाँ लगमे एगो काम से आयल छली, बुझलियै? कथी? लेकिन काम हम की करबै, अहाँके जे ओ बेटा बेटी यऽ। हाँ, तऽ हमर बेटा बेटी छै तऽ की? शनिचरी आ मंगला अछि ने? हाँ, तऽ की? दुनू ओ दुनू देखियौ ने छै भाय बहिन। हमर ने। बेटी छियै शनिचरी, लेकिन मंगला तऽ हमर सतेला बेटा भेलै ने ये। अरे सतेला बेटा, अपन बेटा, कोनो तऽ अहाँके बेटे छी ने। हाँ, तऽ की? से कहू ने। कथी कैलक? कुछो चोरा लेलक अहाँके? अरे नहि कुछो चोरेलक, अहाँ हमरा बोलऽ देब तब ने। अहाँ तऽ बजहे नहि दै छियै, अपने आगा आगा करै छियै तऽ केना बजबै? कथी भेलै तऽ हमरा कहै, अहाँ केहन बात कहै लगलियै ये? हमर बेटा रोहन नहि छै, हमर बेटा बेटी जे केकरो सामान चोरै नहि बोले कि केकरो बाड़ी झाड़ी जाके कुछो तोड़ि कऽ लऽ अरे हम अइबै। कहाँ कहै छी हमर सामान चोरा लेलक आ बाड़ी झाड़ी गेलै? अहाँ बात बुझबे नहि करै छै, पहिले टटर करऽ लगै छै तऽ सब कथी चीजमे। कैलक? कुछो झगड़ा लगा देलक? अरे झगड़ा नहि लगेलक है, दुनू भाई बहिन में हाँ। जेना लवर नहि रहै छै, प्रेम प्रेमिका, तेनाहिते दुनू टा चोच में चोच मिलबै आ ओकरा गोदी में अहाँके सुतल दिमाग छै। जाओ, केहन बात अरे चलू, अहाँके हम देखा दै छी। भाई बहिन के प्यार रहै छै, भाई बहिन में लोक के चोच में चोच मिलबै अरे अहाँके विश्वास नहि होइया, अहाँ हम चलू की ने पहिले। जानिए? नहि, चलू पहिले। हम कपड़ा धोइ छी। नहि नहि, चलू पहिले, कपड़ा धोइ ई छी। भरिए नहि सकैया। अरे चलू ने, अहाँके हम स्पॉट पर देखा दै छी दुनू की करै छै से। अहाँ बाते नहि बुझै छी। की करै छै? दीदी, अहाँ बात नहि बुझै छी। अहाँके गलत फहमी भऽ रहल यऽ। हमरा गलत भऽ रहल यऽ? जाउ जाउ, ई की अरे हम दही लायल छलै, दहियो ने अहाँ से मांगे देखिए एहिमे वीडियो देहो ना। एहिमे जे देखबी से देतो। चलू अहाँके हम देखा दै छियै। मेरी बहना दीवानी है पर वो समझती है सबसे वो सयानी है मेरी बहना। हाँ मेरी भैया सबसे अच्छा है। भगवान करे अपन दोनों भाई बहन के जो रिश्ता है ओहिमे ककरो नजर नहीं लागे ना, हमेशा भाई बहन। गई ई की करै छी गे छौरी? हाँ रे तोरा कतौ काम काज नहि भेटै छौ? ई कोनो बेजा जे छै से एखन कहलकै देखी तऽ के गेलौ तोरा लग देख से पता चललौ? आँय उ देखलकै ना तब जाके हमरा कहलकै एखन कॉल पर रहियै कपड़ा खींचैत। तऽ देखलियै ना। कथी बतियाइत रहै छी दुनू रे? कथी भाई बहन कथी बतियाइ है का? तऽ एना बतियाल जाइ छै रे? तोरा दिमाग नहि खराब भेल छौ? दिमाग तोहर सठिया गेलौ हन? माय ओना जे कथी हमरा ला बेटी करै? बेटी साथे एना बात करबी? माय ओना कह कथी ला देलियौ ना करै? माय भैया के नहीं मारि सकै छी तू। गई झूठ कर रहने गे। आँय रे समय साल खराब छै, टोला मोहल्ला के लोग देखते तकरा बियाह होय पर आफत होते, तो किया ना कर रहल छी रे? हाँ माय ओना केला मारै छी? सहिए मारि रहल छौ। कथी मारै छौ? सौतीन मरवा महिला तोरा जन्मा के दऽ गेलौ हमरा कपार पर के बोझ। कह देलियौ ना माय भैया के नहीं गारि दऽ सकै। फेर माय एकरा कथी ला मारै छी? एकरा केना नहि नहि मारू, मारियै रे? फेर तू एकरा बहिन के पकड़बही हमरा रे? नहि मारू। हाँ बाप रे बाप, एकरा पर आब हमरा जे छै से कोनो जे छै से राज नहि करऽ पड़तै, नहि तऽ ई किछु करि सकै छै। देखैत भाय बहिनके ई किरदानी अहीं एक लगै छै जेना चम्मुख नाहित फेविक्विक नाहित दुनू चिपकि रहल छै। आइ हम एकरा नतीजा निकालै छी। गई तोरा एको रत्ती लाज शरम नहि होइ छौ गे? बेशरम तहिने रे किया तू तकरीबा मुरी मचरा किया तू एना करै छी रे? गई तू हटली तू जेना लगै छै जे पानि पर डंटा मारै छै, पानि फेर अलग भऽ जाइ छै, फेर दुनू जुटि जाइ छै। एना किया तू करै छी रे? माय एना कुछो नहीं करै छै, बस भाई बहन के प्रेम है और कुछो नहीं। तू जे गलत सोचै छी गलत उलत कोनो बात नहीं है। अच्छा ठीक है गलत जो छै गाय हट के बात करने ठीके कहै छै, सपोर्ट कर छो रहिला। हम अखन देखलियो सही देखलियो अखन एक सौ। हाँ समाज लोग जे छै से अखन देख लेलकै आ बाप रे तेहन छै उ कतेक आदमी लगन बाजि देतै जे झुलनी के बेटा बेटी के हम देखलियै चोच में चोच में। माय के देखलकै? के ई बात कहलको? के देखलको हन? उ जे छौ अंगूरी काकी उहे आयल रहो अपना अंगना मोटकी मौकी देखलको? उ तो ओनाहिते भरि गांव के चुगली लगेने रहै। चुगली के आब इधर सुधर चुगली फली करत रहै। की कटि जेतै बाप रे बाप की कहतै उ? कतेक आदमी लगे बोल छै जतऽ 10 गो मरद रहै छै ततौ जाके उ बतियाइत रहै छै, कहि देतै सब बात कहि देतै। टटीबा मुड़ी मचरा तहिने गई रे टटीबा तू भगले कि नहि भगले एहिठमा सँ? अरे बेटी के जिंदगी में आवे के कोशिश करै छ। भगले भगले मुड़ी मचरा हगे तोरा तो उ सतवा बेटा छी, कुछ नहीं समझ रहल छै, ओकर जिंदगी तऽ गेलै, लेकिन तू अपना जिंदगी के लेल सोच, तू तऽ हमर अपन बेटी छै। मैं तोरे सन सन पागल औरत के ना ओहन ओहन औरत सब ना घर उजाड़ि दै छै। तोरा दिमाग में कथी चलै छौ? आहा हा उ घर से उजाड़ि छै। तऽ आब एकरा ना नहि हेतै, रस्से से खत्म कऽ दै छियै तभी ई छौरी नहि ओ भाई बहिन के प्रेम से झूठे के ई तऽ बहुत जे छै टिटिंग बाज के छै। रुक टटीबा आइए तोरा हम मरम्मत हम करै छौ, रुक। लगै छै कि आब सुति रहलै। मंगला मंगला वाह आब तऽ हमर जतरा बनि जेतै। ई सौतीनके बेटाके एहने पर जे छै से खलास कऽ दै छै। हमर बेटी साफे नहि बात मानि रहल छै, दुनू लगै छै फेविक्विक नहि जे छै से हटाबै छै फेर तार नहि दुनू जुटि जाइ छै। आ की हेतै की नहि हेतै हमरा जिन्दगी साथ? अखन तऽ एकर बापो नहि छै, पता नहि कतऽ गेलै हन, बाजार गेलै हटा गेलै। बस एहनेमे जे छै से मौका पर चौका मारि दै छै, लेकिन मारबै केना? हमरा तऽ अगर जागल रहते रहए तऽ कुछो जहर कोनो गिलासमे पिया देते, लेकिन ना ना अगर गिलासमे पिया देबै तऽ जानतै। हाँ उधर जाइ छियै आ एके बेर तकिया लऽ कऽ आ धरबै मुँह पर, साँस अपने फुलि जेतै आ पते नहि चलतै, मरि जेतै तुरत हटा कऽ तुरत एतऽसँ साइड भऽ जाइ छै। अपने एते छौड़िया एक बेर नहि हमर बात माने। रुक हाँ एहने मौका साफे सुतल छै। मंगला मंगला कते नीन मोट छै कतेक नीक हमरा जे छै से मौका छै एहने पर ई सौतीनके बेटी ई सौतीनके बेटा हमरा जे छै ई काल बनि कऽ आयल हन आँय हमरा बेटीके जिन्दगीमे आबैके कोशिश केलक हन हमरा बेटीके जिन्दगी खराब करैके कोशिश केलक हन आब जो सोहा तोरा कऽ दै छियौ सौतीनके बेटा ठीक हो हाँ वाह भागऽ दे एकर जे नारियो नहि चलै जो सब दिन के बेटा आब रह हमरा बेटी के जिंदगी में जा देख हम सौंसे दुनिया तकने फिरे छियै भैया रुसि कऽ घरमे सुतल छै भैया भैया ओ उठा ना चला ना खाय ले देख। भैया ओ अनाही my छै ना my बात कहलकै तऽ की भेलै देखो हमरो मारलकै तोरो मारलकै तऽ हम कहाँ रुसलियै भैया उठा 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 प्यारा भैया प्यारा भैया उठ जा उठ जा उठ जा उठो ना भैया तू ना खावा तो हमू ना खावा भैया भैया बाप रे भैया भैया उठो ना नहीं भैया तोरा एना नहीं बोल सकै छै भैया भैया गे की भेलै गे कथी लए कानै छै भैया भैया क्या गै। बात है गे की भेलै गे सुतल छौ भाइ तऽ कथी लए उठै छी की भेलौ खा ले ने परसल छौ खाइ लए जो ना तू ठूस लिया चार तरिया ई की बाजि रहल छी तू तोरा आखिर जे मन में रहो से तू पूरा कहिए लेली गे ई की बाजि रहल छी हमरा कथी मन में रहै तोरा की ना रहो मन में जहिया से हमरा अकल भेलै तहिया से तोहर वएह लक्षण देखलियो कहियो तू नहीं हमरा भाई के ताले नहीं विश्वास छौ ताले उठा उठा आ उठ रे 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 छोरबा उठ चल खाइ ला रे छौरा ज्यादा नौटंकी नहीं कर तू समझ ली की कहलौ ज्यादा सती सावित्री बने के कोशिश नहीं कर कथी कहै ला चाहै छी हम तऽ बुझबे ने तोहर बात करै छु कथी की कथी कह हम चाहै छियै तू हमरा भाई के मार देलियै मारि देलियै हँ और कथी लोग सुनते तऽ की कहते जे एहन बात तू हमरा किया बाजै छै अपन बाल बच्चा के लोग मारै छै हाथ दबार नहि दै छै तू गलती करबही तऽ आइ दबार लियो तऽ मारि देलियै देखिए हमर भाई दुनिया में छै दुनिया में नहि छै मंगला हमरा भाई के हाथ की भऽ गेलौ रे बौआ रे तू ज्यादा मगरमच्छ के आंसू न बाल के तू म्या ने तू कसाई छी हरा शंख छी म्या के नाम पर तू कलंक छी ये तू हमर अपन बेटी सोहत्री है तू एहन बात के बजै छै बता तू आँ? तोहर हम बेटी कोई भऽ एहन बात बोलते तोहर हम कोई नहीं छी अरे बाबा रे बा- कहलियो ने तू हाथ नहीं लगा तू हमरा भाई के तू हाथ नहीं लगा सकै छी तू पवित्र रिश्ता के भाई ये बहन हम के ने अपने आप जैसे से कुछ कॉल नहीं हते के हम पागल छियै जे अपना बाल बच्चा के हम मारबै गे आँ? आखिर केतनो सौतीन के बेटा छलै सतवा बेटा छलै लेकिन हम अपन बेटा नहीं दर्जा देलियै कखनो ने हम कहिए सतवा बेटा छै झूठ न बाज देख तोरा झूठ बाजे तनको जुबान न खरखराइ छौ आगे एहन बात 4 लीटर का दूध सुन 4 लीटर का दूध लै छलियो आ 2 लीटर में तोरो खाय ला दै छलियो हमहूँ आ तोरा बापो के आ 2 लीटर एकरा असगर खिबै छलियै अच्छा अच्छा रिश्ता के भाई बहन के गलत समझ की कर रहल छी तू गे? कलंकित करी हन तू और तू हमरा लक्ष्मण सनक भाई के तू जान लो लेली। और बेटी तू बात मान, हम किछु नहीं तोरा तोरा भाई के कहियो हन, आखिर तो हमरा बेटा छी ने। सब काम तू कलियो। अरे तू केना जे छै से सोचि रहल छी बौआ रे? चल भाई, चल भाई। बौआ रे बुच्ची रे करे ला एलखिन हन। हमरा भाई के लक्ष्मण सनक भाई के जान लो लेलखिन। देखलिए अहाँ सब भाई बहन के रिश्ता के गलत साबित कऽ कऽ आइ हमरा भाई के जान लऽ लेलकै हमर में। ताहि दुआरे बगैर सोचल समझल कोनो भी चीजके डिसीजन नहि लेबाके चाही। भाई बहनके रिश्ता तेहन पवित्र रिश्ता होइ छै आओर प्यार भी होइ छै, लेकिन प्यार करैके मतलब ई नहि होइ छै जे भाई बहनसँ गलत प्यार करि रहल छै। आ गलत फैमिलीमे आबि कऽ हमर माय आइ हमरा से हमरा भाईके खुशी छीन लेलकै।